जाइ छी? नहि कतहु जाइ छी, टोला पर आबै छी। की है टोला पर गे? कुछो नहि, हम अपना बहिना। तू तोरा रोज देखै छियो, सवेरे तैयार भऽ जाइ छी, कपड़ा लत्ता पियर लै छी, मेकअप तेकअप करै छी आ कहै छी टोला पर जाइ छी। कथी है टोला पर धयल? कुछो नहि। बाप वाला थैली धयल है टोला पर? हैं, सुति उठै छी सीधा टोला पर। कथी टोला पर गे? हैं, आब तू बच्चा नहि रहि गेलही जे टोला पर, मोहल्ला पर, गाछी बिरछी, खेती पथारी घुमबी। आब जर जुआन भेली, पूरा इज्जत प्रतिष्ठा हमरा माथा पर बोझ है कर बनल। हैं, माय बाप मरि गेलो बहुत दिन पहिले, कनिको से पोल लियो, पास लियो, सब कुछ केलियो, पढ़ेलियो लिखेलियो, आब तऽ कम से कम घर में रह। आबै छियै ने भैया, घरेमे रहियै, कतहु थोड़े जाइ छियै। आबै छियै कनि अपना बहिना लग। अरे बहिना तर कथी है? बहिना के ज्यादा जोड़ी के मिले छौ तो बहिना के कई घरे पर आवे ले आ घर में बैठ के बात विचार कर। दिन समय खराब छै, आइ काल्हि में लोग करै छै कुछो नहि, लेकिन हवा पूरा उड़ जाइ छै टोला मोहल्ला में कि फना के बहिन एहन छै, फना के बेटी ओहन छै। तऽ हम नहि चाहै छी कि एते दिन कुछो नहि भेल, आब जाके एहि उम्र में जाके नाक कान कट, हमर इज्जत प्रतिष्ठा माटी में मिले। भैया, नहि कतहु जाइ छियै ने, तुरन्ते हम चलि एबै। हम कुछो नहीं जान जो चुपचाप जो घर में बैठ गल। दिन समय खराब है। तोरा कोन चीज के कमी दै छी? कोन चीज के कमी दै छियौ? जे कहै छी रुपया मांगे छी, जे कहै छी कपड़ा, भैया इहे कपड़ा हमरा पसंद है, हमरा इहे चाहिए, हमरा इहे कॉपी किताब चाहिए, हर चीज तोरा भरपाई करै छियौ। तऽ कोन जोड़ी छै गाँव घर में घूमै का? आ बियाह शादी कऽ देबो, फेर टेंशन फ्री भऽ जेबै। कोनो नीक घर बर भेटतौ तऽ तोरा शादी बियाह कऽ देबो, तो सासुर चलि जइहे, बैस जइहे, बुझली? देखै छी गै, देखी देखी देखी, एक नंबर छौरी बेकहल भऽ गेलै। एको रत्ती बात हमर मानै छै? किनको बात नहि मानै छै कि भाई हमरा की कहै नहि कहै। जो घूम फिर गन आ कहियो खाली कुछो पता चलि गेल ऊँच नीच के बारे में, तब हम तोरा देखेबो, रुक। जाइ छी, इंतजार करै छथि। आइ तऽ देख कऽ मोन ओकर खुश भऽ गेल। कतऽ रहि गेलै पूर्वाची? नहि जाइ, ओना कऽ कहैत रहै छियै जे बड़ी मुश्किलसँ हम आबै छी, तैयो पता नहि कतऽ ने कतऽ टाइम लगतै। I love you. Tutu. Same to you. कहियो ने टू टू नहि कहै छै। हँ, उएह उएह। बड़ी ठाढ़ छै। बहुते कालसँ ठाढ़ छियै। अहाँके पता यऽ, हमर भाय तऽ बात बातमे हमरा रोकै छै, टोकै छै हरदम। आइ तऽ पता चलै कि जे हम भेटे नहि भऽ पैती अहाँसँ। किया? लेकिन जबरदस्ती भागि कऽ एलियै। फेर कहीं हम घर जेबै तऽ बड्ड मारि मारे हमर भाय। अहाँके पते यऽ, हमरा घरमे कोइ नहि सुन छै। कहीं बुझि तऽ नहि गेल हँ आ कि बुढ़वा संगे प्रेम करै छै? नहीं नहीं, से बात नहीं बुझलक के हन हमर से नहि भाई। बुझलकै ना? नो, पता है अहाँके, नहीं, दिन दुनिया खराब छै तऽ डर होइ छै ने। हर भाई के अपना बहिन के ख्याल रहै छै ने। कोनो बात नहि, यदि हमरा संगे भागियो जेबै तऽ हमरा सन सैं थोड़े खोजि कऽ अहाँके भाय अहाँके बियाह कऽ देत, हैं? नहि। अच्छा, एकटा बात कहू तऽ। हाँ, कहू। अहाँ एहि दिलसँ हमरा प्रेम करै छियै ने? नहि तऽ दिल से नहि करै छी तऽ की कही कतौ आओर से करै छी? देखू, एक तऽ बुढ़ारीमे हम अहाँसँ प्रेम करै छी, हमरा संगे धोखा नहि देब अहाँ। अहाँके जिंदगीमे नहि धोखा देब। अहाँके पता ही अहाँ सब प्रेम किया करै छियै? किया? पहिला तऽ इनकम आ दूसरा दिन कम, फायदे फायदा। हमरा कोनो चीजके कमी नहि अछि, बुझलियै? तऽ हमरा अहाँके हम एकदमसँ, ओ कहै नहि छै कि पलको पे बिठा के रखूंगा, हाँ, एकदमसँ अहाँ कहबै कि चाँद तारा तोड़ि कऽ आनि देला तऽ चाँद तारा तोड़ि कऽ आनि देब। एहि दुआरे कि हमरा उम्मीदे नहि छल कि अहाँ सन परी हमरा भेटत। सुनू ने, देखू, हमरा कहियो साथ तऽ नहि छोड़बै अहाँ? केहन बात करै छी? कियाकि अहाँके पास बहुते धन देखियौ, या संपत्ति या रुपया पैसा रही, ताहि दुआरे। नहि, एखने अहाँके दिल पर जे छै ने अपन सब चीज रजिस्ट्री कऽ देब हम। अच्छा। हँ। सुनू ने, रजिस्ट्री बादमे करब। कहली कि कहने रहियै 10,000 रुपैआ देब, से नहि ने देलियै अहाँ हमरा। सुनू ने, काल्हि अहाँके 10,000 रुपैआ दऽ देब, लेकिन करबै की रुपैआ? देखियौ, ओहि बेर पैसा देलियै तऽ सूट किनलियै। ओहिसँ सूट किनै छियै? हँ। हमर भाई के- एहिमे तऽ एकदमसँ फिल्मी हीरोइन लगै छै। ओहि बेर पैसा देलियै तऽ देखियौ, चैन किनलियै। अरे, तऽ भाय नहि पूछैया आ कि ई सब कतऽसँ देलियै? ई हम अपना बहिना के नाम लगा दै छियै, कहियो नानी गाँव के नाम लगा दै छियै, भाई के नहि पैर लगा दै छियै। लेकिन अहाँ बड्ड चालाक छी। से तऽ हम छियै केनियो गुस्सा। सुनू ने, अहाँ सब दिन एबै ने? अहाँ तऽ एना बोलै छी कि जे जेनाकि हम महीनामे 2 बेर आबै छी अहाँ लगे। सब दिन आबिते रहै छी। सुनू ने, काल्हि एबै ने पैसा लऽ कऽ? हाँ हाँ, अहाँ अहाँ धोखा नहि ने देबै? नहि, अहाँ कए दिन कहि कऽ नहि अबै छी। आब कहियो मजबूरी भऽ जाइ छै तऽ हमरो मजबूरी समझऽ पड़ै छै। काल्हि अहाँ जरूर आयब। जरूर। ओ फिरकी वाली तू कल फिर आना, नहीं फिर जाना नजर के कमान से, कि तेरा नैना है बड़ा बेईमान से। ओ फिरकी वाली तू कल फिर आना, नहीं फिर जाना नजर के कमान से, आ कि तेरे नैना है जरा बेईमान से। हमर नैना बेईमान से नहि छै। नहि तऽ बेईमानी कहियो नहि करब। नहि करब। बुझलियै ने? बहुते देर भऽ गेलै, हमर भाय कहीं खोजैत खोजैत पीछे पीछे चलि नहि आबै, हमरा डर होइत रहै छै। जाइ छी। बूझऽ लागत ने, जखन गाममे लोकसभ बूझऽ लगतै ताहिसँ पहिने दुनू आदमी कोनो मन्दिरमे जाकऽ बियाह कऽ लेब, आ ओकरा बाद जे बियाह कऽ लेब तऽ सार किछु बाजत नहि, हमर तऽ सारे लगतै ने। ठीक छै, जाइ छी, बाय। बाप रे बाप, हाँ, एहन कनिया हमरा जिन्दगीमे कहियो नहि भेटत। हैं, भगवान हमरे ला लिखने छलै एकरा। हँ, आ हमरे ला लिखने छलै तऽ हमहूँ कहि दै छी, एकरा जिन्दगीमे कखनो नहि हम छोड़बै। हँ, कहि दै छी। गाममे तऽ आगि लगा देलकै लोक, की ने की होइ छै। की भेल काकी? कथी के आगि लागि गेलै? तू नहि बुझलह? हम कथी बुझलियै? कन्ने आगि लागल छै? हे, ओ छौड़ी नहि छै सनेछरी? हँ। कहै छै घंटी बुढ़बासँ लव करै छै। जुगमे बुढ़वा भूर से? जुगमे भूर भेलै हे। ओकर कनि छोड़ के जुआन का नहि मिललै जे बुढ़वा से लव करे है? कनिया हे, बाप रे बाप, एकटा बात कह तऽ, छौड़ी काच कुमार कौलका छौड़ी, 14-15 बरस के छौड़ी, आ से छौड़ी ओहि 80-90 बरस वाला बुढ़वा से लव करै छै। अखनी के जुग के वएह आबि गेलै ने, बुढ़वा जकाँ छै ने जुआनका जकाँ छै ने बच्चा जकाँ। कनिया हे, कुछो सोचे न लगै छै। हे, ए ओ बुढ़वा आब छै कि चचरी बजेतै? आइ जे जेबै गाँव घरमे, अहाँ हम सुनबै आ कहबै तऽ कहतै कि इएह दुनू चुगली करै छै। आ गाँव घरमे जब तऽ लोक कहै छै तऽ नहि लगै छै। कनिया हे, ओ बुढ़वा कए दिन जीतै हे? चचरी पर चलि जेतै, ओनाहिते रहि जेतै। देखो, लोग माति गेलै ने, माति गेलै, छौड़ा छौड़ी सब माति गेलै। हँ? तऽ हम की करब? दिन दुनिया खराब भऽ गेल छै। नहि, ओ जीतै कते दिन? सेहो ने सोचलकै। हम चेतना उमर के, ओ छै ओते उमर के, कए दिन जीतै ई बुढ़वा? अखनी जुआनका सब मरि गेल छै जे ओ बुढ़वा से प्यार करै छै, लव करै छै। बुढ़वा दैत हेतै माल पानी। तऽ ओहि दुआरे लोभ से करैत। आ छौड़ा सब तऽ आइकाल्हि कोरिया छै, कमबै लए तऽ नहि जाइ छै जे माल पानी देतै। ओह छै ने, ई बात सही कहलखिन। अखन के छोरा सब कमाइ नहि खटा छै, बुढ़वा के तऽ धन सम्पत्ति छै ने। तऽ हँ, वही लोभ है। हँ, वएह लोभ। माल पानी धन, धन जे छै मूलके कमै छै, जाबे बुढ़वा मरतै ता सुड़ैर लेबै, फेर उड़ान। हँ, तब फेर जेतै दोसरा छौड़ा सब लग। फेर दोसरा छोरा आब देखथिन, एना करै छै। आब बिगड़तै कि नहि बिगड़तै गाँव घरमे धिया पुता सब? दोसरो छौड़ी बिगड़तै ने एना। तें ने कहै छी। छौड़ी बुढ़वा से लव केलकै, छोड़ि कऽ बुढ़वा मूल कऽ देलकै, जाइ छियै हमहूँ बुढ़वा से करबै, तऽ गाम घर एनामे आगि लगतै कि नहि लगतै? अगर आगि लगेने छै। केहन जुग भऽ गेलै से नहि जानि देखथिन। देखऽ, अपना आरके जमाना कोन रहै कनिया, हमरा आरके जमाना कोन, जमाना पलटि गेलै। देवरो सब कने मुँह उठा कऽ बोलतै है, एना नहि बोलू, हँसी मजाक कर अपना सब केलिए हँ। तब? देव सब साथ देखियौ तऽ अखनी के भाइये बहिन नहि बुझै छै, ने बाप पितिया बुझै छै, ने कुछ होइस। ने भैंसुर, ने बाबो, ने ससुर, ने पुतोह, ने भाय, ने बहिन, कुछो नहि। कुछो नहि छै। कह, रहतै ई जुग एना केलासँ नीक वाला बात छै ई सब? नीक बात तऽ नहिए छै, नीक बात केना रहतै? ई बात भेलै नीक, लेकिन जे कहियौ सबके सीखतै, घरे घरे धिया पुता छै, जर जवान छै, बूढ़ पुरान छै, सब ने सीख जेतै। कनिया, हमरा तऽ बुझलियै ने, सुनलियै ने, तऽ कनिया से हमर दिमाग की ने की हमरा सोचैया, बुझलह? चाहे कि आब हमरा हे, जाइ छियै कनिया। ठीक छै। करऽ धऽ, अपने गौआ देखतै ने, पेलतै अपने दुनू के। हाँ दोस्त, हाँ हाँ, बस आबि रहल छियै, आबि रहल छियै, रास्तामे छियै। हाँ हाँ, पहुँचे वाला छियै। ठीक छै, ठीक छै, राखू। हँ, अहाँ अलगे बतियाल करू। की? अहाँ ककरा से बतियाइ छी? अरे, दोस्त से बतियाइ छै। कनि एकटा काम कहने रहियै, कनि हमरा बहिनके बियाह करैके छै ने, तऽ एकटा लड़का कहलियै चल देखै लए, बढ़िआँ घर भर। हाँ, लड़का तऽ अपने खोजि लै छै, तऽ अहाँ कतऽ लड़का खोजै छी? लड़का अपने खोज लेने छै। खोजने नहीं है। है ई की बाजै छी अहाँ लड़का अपने खोज लेने ठीके तऽ कहै छी, लड़का जब अपने खोजने है तऽ अहाँके खोजैके कोन मतलब, कोन जरूरत? ए कुछो से कुछो नहि बाजू। कथी बाजै छी अहाँ ये? हम कुछो से कुछो नहि बाजै छी, हम सहिए बोलै छी। कथी सही बाजै छी अहाँ? बुझलियै ने, बहिन नहि सम्हारबै, एगो बहिन है तऽ सम्हारबै नहि है। जब सम्हार में किया नहि रहतै? देखै छियै आइ तक हमर बहिन मुँह उठा के चलै छै ककरो से बाजै छै भूकै छै? हाँ, आँय? सहिए मे। भले हमर माय बाप मरि गेलै लेकिन कनिगो से परिवरिश केलिए, पाललिए पोसलिए पढ़ेलिए लिखेलिए, जवान भेला आब शादी बियाह कऽ देबै, टेंशन खत्म भऽ जेतै, माथा पर के बोझ हटि जेतै। ठीके कहलियै, कते बड़ाइ चलै है दूध के धोइल बहिन है ना। तब की दूध के किया नहि हाँ, धोइत? दूध अहें के नहि धोइल। छै, अहें नहि छै यै? आँय? हमरा तऽ देखै छियै पूरा हल्ला भेल छै जे बुढ़बे लऽ के छी। हल्ला तब की? पूरा हल्ला छै बुढ़बे लऽ के। तब की बुढ़बा लऽ के नहि छी तऽ जुअनका लऽ के छी? जुअनका लऽ के छी। देखू ने बहिन के जे बुढ़बा चचरी पर जाय वाला ओकरा संगे कचरी खाइ छै जा जा के। जे बुढ़बा चचरी पर जाय ले? हमरा कहै छी बुढ़बा वाला। ए कथी बाजै छी अहाँ? खोलि के कहू कथी बाजै छियै? घंटी बुढ़बा संगे ये बहिन। घंटी बुढ़बा संगे? फेर कहै छी उल्टा पुल्टा बात रे बाजू जे कहि देली हँ, नहि तऽ धऽ के एते पर ससारि देब हम, पसारि देब, बढ़िआँ से टकरा देब हम रख के। आँय? कुछो से कुछो बाजऽ लागै छी? आँय? हम सब अनाथ छी ताहिके मतलब कि माय बाप हमर दुनिया से चलि गेल तऽ हमरा सबके कोइ इज्जत नहि छै? जे मन है से लालछन लगा देबै। आँय? इज्जत से घर तू घर में रहै छी इज्जत से? भरि दिन बौआल घुरै छी गाछिया बिरछी खत्ते खुद्दी, तू नीक रहै छी? बौआल छी कर करै छी दोसर के बहिन बेटी पर कतै एहन है ओहन है एना होना कोई ठीक हो चोच में चोच मिलबै तऽ अभी की की पड़त? अभी लिपस्टिक लगा के घूमै छी, काजल लगा के घूमै छी, हल्ला होइ छै। कहै नहि है से आप खबरदार कहै छी आइ जे बजरी से बजाय के बाद एहन भाषा सब नहि बाजब। जाउ न करे ना कर क्या है नहीं तऽ ना कटौनी घिनौनी है जे ना कटैत है। आँय? ओते लाड़ प्यार से ओकरा पढ़ेने छै, नीक शिक्षा देने छै, नीक संस्कार देने छियै। हाँ किया माथा पर चढ़तै? जे कहै छियै से करै छै, करतै जे कहबै से, जेना कहबै तेना से। ठीक छै, हम तऽ जेबे करै छी। शनिचरी छी? हाँ शनिचरीये छी। कतऽ एना एना गाना गाबै चलि देली एना एना? एना एना नहि चलबै तब केना केना चलबै? तोहीटा गाममे बेटी छी कि और के बेटी छै? और के बेटी छै तऽ सौंसे गाँव के बेटी के ठेकेदारी हम थोड़ी लेने छियै, हम अपन ठेकेदारी लेने छियै ना। तोरा बाप के कतौ नहि भेटलो, तोरा कतौ नहि भेटलो लड़का जे ओहि 80-90 बरस बुढ़वा से जे तू लव करै छी। 80-90 बरस भेलै आ मरे पर कमर कसना छै। बुढ़वा थोड़ी इंजीनियर छियै? आँय, आ ओकर मशीन बैठ गेलै तऽ ओहिसँ हमरा कोन मतलब छै? पटौनी कऽ कऽ ओ खाइ छलै कि हम खाइ छलियै? गे तै दए नहि कहलियौ गे, तै दए नहि कहल हमरा। ओ अंग्रेजी हिंदी नहि। ओकर इंजन कै दिन आब काम करतौ? कै दिन ये जा करो, कै दिन जीतै? ओ से बात। हाँ दादी, एगो बात कान खोलि कऽ सुनि ले। ओहि बुढ़वा से जे हम प्रेम करै छियै, हाँ, एहि दुआरे ताकि ओकरा एगो इनकम छै, दोसर दिन कम छै। बुढ़वा से की होय वाला छै? बुढ़वा तऽ मरे जेतै आइ ने काल्हि। हमहूँ तऽ सएह कहै छियै, वही सोच के लव कए रहल छी। बुढ़वा छै धनी, बुढ़वा छै पैसा वाला, मुठपारा वाला। तऽ जब जाने गेल हो तऽ नीक जकाँ जानि ले आ सौंसे गाँवमे बयान पड़ै से यऽ किया तू तऽ छेबे करो चुगली काकी, है ना? ए हमरा चुगली काकी कभी नीक बात कहै छौ तऽ हम दैते रहबो मुँहमे चमेटा। चुगली कभी? हाँ तऽ कहबा नहि, हम नीक बात कहै छौ। तू हमरा देखै लए गेलौ बुढ़वा से? ओहि छौ बुढ़वा से फसल छै छौरी, कौलका छौरी छी। के कहलका तोरा? हैं? के कहलको? भरि गाम घिना गेलौ। भरि गाम, भरि गाम के लोक मरि जेतै तऽ हमहूँ मरि जाइए। भरि गाँव के लोक भागि जेतै गाँव छोड़ के तऽ हमहूँ भागि जाइए। आँय, हमरा माय बाप नहि छै तऽ की हमरा से की इज्जत नहि छै? जेकरा जे मन में ए बिन बाप माय के बेटी उदबाने होइ छै। बिना बाप कभी में कल के बिन बाप माय के बेटी छी ना। तू दल हो तोरा हटनार हटनार डटनार सैतनार कोई न छौ। हमर बेटी रहती ना तऽ शायद लेतियो। हां, बेहतर रहे पश्चिम बाड़ी टोला में माइये बाप त रहे आ छोरी भागि गेलै। हां, की कहल के ओकर बाप? तऽ वएह हमरा तऽ बगैर माय बाप के बेटी तो छी वएह तैयो सिखली गे। माय नहि रहो बाप रहो, एकटा भाय छौ, कहला भाय के पगड़ी गिरबै छी बंगला के। ओहन दिन कहियो नहि अयतै। कथी ला बंगला के पगड़ी गिरबै छी? ओहन दिन कहियो नहि अयतै, है ना? छौड़ा तऽ चीर देतौ फट्ठा जकाँ, चीर तू जा देतौ, के आगि लगा आइहो। चीर देतौ मंगला। तेहन छौड़ा हर राड़ छै, कलंकी सब नहि तऽ बड़का कलंकी सब। पता नहि कते लेट लगा देलकै बुढ़वा से, नहि जानि केना कऽ पता लागि गेलै सौंसे गाँवमे। हमरा तऽ बड़ी आब डर होइत रहै। आबि गेलियै? हाँ, आबि गेलियै। लेकिन अहाँ टाइम किया लगा दै छी कोई देखलक तऽ नहि अहाँके नहि हमरा नहि कोइ देखलक के देखत हमरा घरमे कोइ छै आँय, जे बुझतै से बात नहि छै एहि दुआरे पता है अहाँके की? सौंसे गाँवमे ने हो हल्ला भऽ गेल छै जे गाँवमे हम अहाँ हल्ला? हँ जे हम अहाँसँ मिलै जुलै छी हमरा भाइयो तकके शायद जहन पता चलि गेल हेतै हमरा कहै छलै टोला पर के ओ काकी नहि छै दसनी काकी हँ। मैया दादी हँ, हँ। ओ हमरा कहै छलै जे जाइ छी ओ बुढ़वासँ मिलै लए एना ओना आ ओ तेहन लुतरी छै जे जाकऽ कहीं हमरा भाइके नहि कहि दे हमरा डरो होइत रहैए आ पता है हमर भाय तेहन कसाई छै अगर ई सब बात पता चलतै तऽ हमरा कुट्टी कुट्टी काटि देतै अहाँके भाय तऽ एक नम्बरके गुंडा अछि गुंडा अहूँके नहि छोड़त आँय अहूँके नहि छोड़त एते बदमाश छै हमर भाय से आइए तऽ आब की करबै की करबै दुनू आदमी आब की करबै अहाँ टेंशन नहि लिअ हम कहुना कऽ सम्हारि लेबै की बुझलियै अहाँ डर नहि करू हम छियै ने हम अहाँ छियै सम्हारि ने लेबै एकटा काज करू ने की? आब हमरो नहि रहल जाइए बुझलियै भरि दिन तऽ कहुना कऽ कऽ अथी कऽ लै छी राति राति भरि हम अहीँके सपना देखैत रहै छी कखन आँखि लगैए हमरा ज्ञाने नहि रहैए कखन आँखि लगैए आँय मोन होइए जे रातिमे उठि कऽ अहाँ लग चलि आबी हँ एक दूसरे से जे प्यार होइ छै ने तऽ अहिना एक दूसरे के ख्याल में डूबल रहै छै हमेशा एकरे तऽ कहै छै सच्चा प्यार एकरे सच्चा प्यार कहै छै हँ, जे जे सुति कऽ उठैत घुरती याद आबै छै सुतैत घुरती याद आबै छै यानी कि खाइत घुरती यानी हमेशा रे कोनो जगह ध्यान आबैत रहै छै ओकरे कहै छै सच्चा प्यार तऽ एकटा सच्चा प्यार वाला कोनो जे छै से हँ सुन्दरसँ हमरा गीत सुना दिअ ने तऽ वएह गीत गुनगुनाइत जे छै ने हँ तुझे ना देखो तो चैन मुझे आता नहीं है एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है प्यार तऽ भऽ गेल अछि है आ सब कहै छी जे कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है हैं? सच्चा प्यार करै छी ने हाँ तखन कथी छै सुनू हे आब जे भाय किछु कहत हँ तऽ डाँटि दबारि देबै आ तकरा बाद दुनू आदमी मन्दिरमे चलि कऽ बियाह कऽ लेब अच्छा हमरा फोन कऽ देब हँ कहलहुँ कि रुपैआ जे कहने छलियै हँ मोबाइल कहाँ अछि मोबाइल तऽ घरे पर छै हैट पागल कहीं के नहि आँय, तऽ अहाँ मारि दियौ ने हम देख लेबै मारि देने छी मारि देने छियै हँ हम तऽ कए बेर फोन केलहुँ अहाँ नहि उठेलियै साइलेंट कऽ कऽ सिरमा तोरीमे चोरा कऽ राखि देने छियै राखि देने छियै ने भाय नहि ने देखत 10,000 रुपैआ पठा देलहुँ हँ अच्छा जे सामान लैके हैत से लऽ लेब आ एकदम तैयारीमे रहब बुझलियै दुनू आदमी मन्दिरमे जेबै हम अहाँके माँगमे सिन्दूर भरि देब अहाँ हमरा फर्स्ट माला पहिना देब हम अहाँके माला पहिना देब सचमे? हँ। दुनू आदमी वाइफ हस्बैंड भऽ जेबै बुझलियै डोली में होके सवार चली रे मैं तो अपनी साजन के द्वार चली रे कोई रोक ले कोई रोक सके तो रोक ले नाचती हूँ छन छन डोली में होके सवार चली रे मैं तो अपनी साजन की द्वार चली रे ठीक छै सुनू ने बहुत लेट भऽ गेलै ठीक ने हम जाइ छी हमरा भाइके पता लगतै तऽ फिर हमरा जीनाइ दुर्लभ भऽ जेतै नहि जाउ जाउ बुझलियै एकर मतलब छै हाँ। जे अहाँ पर कोई नजर रखैया तऽ हमरो पर नजर रखैत हैत ठीक छै, एहिसँ ठीक छै। पहिने कि लोग सब बुझि जाय हाँ। चलि जाउ आ पूरा तैयारी कऽ ले आ पाइ यदि कोनो चीजमे घटै हँ, एकटा काज करब किछु गहना जेवर लऽ लेब ठीक छै कियाकि अहाँ जखन दुल्हिन बनबै ने आ गहना जेवर पहिन कऽ आ हमरा संगे जे निकलबै तऽ कहतै बाप रे बाप की जोड़ी जा 10,000 आओर मारि देबै मारि देबै कोनो बाय। टाटा टाटा बाप रे बाप मोन तऽ गद गद भऽ गेल छै हमर। हमर कनिया बनतै आँय? आ हम दुनू आदमी मिलकऽ सुहाग राति मनेबै आ बच्चाके लाइन लगा देबै